अरे ओ हरी, अरे ओ हरिया, अरे किधर मर गया रे? सुनाई नहीं दे रहा है। गाड़ी को ठंडा में लगाओ, मैं आ रहा हूँ। ए हरिया, हरी, सुनाई नहीं दे रहा है, मर गया है तू। हरिया, सुनाई नहीं दे रहा है तुमको? मैं कब से चिल्ला रहा हूँ, बहरा हो गया जी है। मालिक, जी मालिक, जी मालिक, जी मालिक, प्रणाम मालिक। प्रणाम के बच्चे, बहरा हो गया है तू। हम मालिक गलती भे गेली है, काम पर ध्यान रहे। माना कि तुमको काम पर ध्यान था, लेकिन मेरा भी बात सुनना जरूरी है तुम्हें। और ये क्या, तुम अकेले काम कर रहे हो? तुम अकेले से इतना काम हो जाएगा? जी मालिक, हो जाता है। क्या हो जाएगा? सुबह से अभी तक इतना काम किया है। जाओ एक और मजदूर लेकर आओ। अरे देख क्या रहे हो, जाओ जल्दी। जी मालिक, जी मालिक। गांव का गरीब सब ऐसा ही होता है, काम करेगा थोड़ा और बात बोलेगा बड़ी बड़ी। हो राजू, राजू, हो आवा न पढ़े चला ना। राजू पढ़े चला। राजू वो अभी सुतले बुझाई छो। हो राजू, ओ लेट हो जाए। ए, रुका न, रुका न, चली छी। ओ बाबू हो, हो खाना बोली कि ना हो? भक्ति करै छी, टाइम नहीं दो के त भे गेलै। स्कूल जाय के लेट होइ छी हो। हो बुढ़बा। हो, हो बाबू हो। ओ देखू त सब हाला करै छो, खाय ला न भेली अबे। ओ न जाय बात हमनी बड़ी छो या बाद में। आ रुका न, रुका न अबै छी। हो। रे, एक तो दोपहर ले सुतल रही छे, आ अखनी दोपहरबा में नींद टूटलौ त ओहो लगिले खाय लागी हल्ला उठाबे। ओ अभी 9 बजे छै, दोपहर उठल नौए न रहै बजे छै। भोरे से उठाबै छी त उठे के नाम न लै छै। राजू, ए राजू। रे रे, तू मैथ हुमक बनैले चाही। रे आइ तक कहिया हुमक बनैले छी जे आइ बनबिय हुमक। ए तोहनी के हुमके के टेंशन हुआ, हमर जान आ गेल होतै। आ थाए एक एक घंटी त पढ़बे करै छी, एको घंटी त हम अपना जान के देख लेबै। अरे हमरो जान चल आयल होत। अरे हमरो जान चल आयल होत। रे तोरा जान कहाँ हौ? तू त रंडवा छी। चल लेट होइ छै। हाँ त रे, हमरा जाने न। ए रुक रे। अभी रे उतरबो करबो ऊपरी से उतर ना तब ना खाए लागी दे दे। काका गोर लगी छियो। हाँ खुशी रह बौआ, खुशी रह। लेकिन ई एगो बात तो सुना, तू सब जे कोन पढ़ाई पढ़े छै जे अखनी कहै छै हमर बेटा 9 बजे छै आ 9 बजे जे भी पढ़े हुलहुलाइ छै। हाँ त अभी 9 बजबे तऽ केहन पढ़ाई तू सब पढ़े छै जे कि 9 बजे जाइ छै पढ़े? आब देखी तऽ अब तैले है, आब जल्दी हमरा ओकरा खाए लागी दे। अभी जल्दी नहीं हो। आ गेली रे भाई, आ गेली। आ टाई खाली लगाबै छी अब। आ तनका समझैया ही जे कि ये ना अब अबेर तक ले ना सूते के भोरे जाऊ रे पूजो न करे दैया। हमनी खुद से। खाली समझाबी छियो ना, हाँ। दिन भर समझाते रहै छियो। तब भर दी। रे रुक ना डिठा, रुक ना, केते उतरले रहे छौ। ले गेलै, टाई खाली लगा लै छी। हो बुढ़बा न भेलो अभी। लेट सब होइ दिन छै। सब ना तोरे में केते लेट रहै। उतरले रहै छै तू हमरा। हट। आय देखो, एक तो पूजा न करे दै छै सूद हो के, आ तब जे छै लगी छै एमर उमर बदमाशी करे। त रे, कथी इशारा से बतियाइ छै तू सब, उ समझ में न अबै है। पहिले खा ले त बतियाइए आ जाइए। ना कहली लीड उड़ लायल छै कि ना हमरो बकरा? अरे त लीड त की है जे देखते रहै छी, फेर दोसरो सब से लगी छै लेबे आ लीड जे है से मंगित रहै छै दोसर के, से ना जानी छै। ले पहिले खाना खो आ तेकरा बाद जे है से कोनो बात बतियाइए। कहलिए तू कय तक पढ़ल छौ? हाँ रे, हम त ई स्कूलो के मुंह न देख ले छियो। हम पढ़ल लिखल रहती त हम एहने भूचुर रहती। ले तब केना साथी के पेन के पढ़े के मजा। अच्छा त अपना पेन से बेसी जे है से साथी के पेन पर मजा आबै छौ ना? हाँ, बोला। हाँ, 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 ठीक है, ठीक है, ले जल्दी खो आ तेकरा बाद पढ़े जाइए आ निमन से पढ़िए। ले। आयो बाबू। आय। अब परीक्षा आवे वाला है। अच्छा। परीक्षा फीस हमकी जाए के 4000 रुपया मांगता है। परीक्षा फीस जे है से 4000 रुपया? पूछू नहीं सबके, पूछू नहीं। हाँ रे, 4000 हो गेली परीक्षा फीस तोरा सबके। पाँच, पाँच, पाँच। ए, रुक, 5000 कह दो, 5000। हमनी जुलूस उठा के करियो तो 1000 डिस्काउंट होलो। हाँ? 5000 रुपया रे, वो ये तो बहुत महंगा हो गेलै, बहुत महंगा जे है से बतबै छौ स्कूल में। आँय, ये ते परीक्षा फीस लेतै। सर तोहनी के बेरा में के के रहला? रे कई बेर कहियो हम जे स्कूल के मुँहे न देखले छी त हम एनी के बेरा, हम एनी के बेरा पूछ ले छे। ले। पढ़ले न था। ले। अच्छा ठीक है, आप परीक्षा फीस कहै छै ओते है त देबही के पड़तै। बाबू। हाँ। 1500 रुपया हो। 1500 रुपया? आप 1500 रुपया कथी करबे? महाजन से लबै छी त परीक्षा फीस दे दिया है ना बिहान। न, तू तो परीक्षा फीस रहल है, एगो टेन सेट लेवे के है। टेंशन? अरे टेंशन किनबै? हो टेंशन न, ई हाँ। वाला टेंशन न, पढ़े लागे एगो टेन सेट आबै छै, टेन सेट, टेंशन न। ए, तो हमरा लग 1500 तो अभी न हो, अभी 1000 रुपया हो, हम 1000 दै छियौ हाथ उठ धोके पहले दान 500 उधार रह जेतै, दे दियौ। हाँ तो पहले खाना ले आ। लगन एक कर में सब खा जाइ छै, लेट हो गेलै। औरो ले, 12 बजा ले, दे। हाथ धो के हम दै छियौ तोरा खाए लगे अब हो। खा ले। खा ले ले। ई चैन होके खेबो न करी छै। ले, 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 रुपया ले, ले, रुपया आबे ने। या, लबा, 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 जल्दी। ले, आ रह गेलै फीस, तऽ फीस वाला रुपया जे है से हम तोरा देबो, जाइ छी महाजन से उठा के लबै छी रुपया तऽ देबो। आ किताब का किताब छोड़िए के जाइ छै पढ़े के? ना, वहे वहे भटना ले ले, आ 500 उधार रह जतो कर दे दियौ। जो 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 जो। काका गोर लगी। बढ़िया से पढ़ जा, जा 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 रे बउआ मोहन, हो मोहन भाई। हाँ हरी भैया। काम में चलबाऊ? हाँ भैया, काम में तो जाही के रहली है, महाजन आयल रहलो। हाँ यार, अरे चल बोलो को। हाँ अच्छा रुका भैया रुका, तैयारी होइ छी। ए चला ना तो कथी जल्दी कर। कोदारी उदारी ढले छा? या है सब कुछ है। अच्छा तो चला चला के मारियो तो बंद कर दे। हाँ लगा गेट। चला चला चल चलो। ओ हरी भैया, ओ हरी भैया, ओ हरी भैया, न सुनी जा कहलियो ह महाजन जे से धोआ हुआ देती कि न तनका परीक्षा फीस देबे के। चलवा तब तो बात हो जतै, चला ने जी। हरिया कब गया है लेबर को लाने के लिए, अभी तक नहीं आया। क्या करने लगता है सब? बात कही मोहन। आय। मालिक बड़ा पिटाई। पिटाइल? हाँ। अबेर हो गेली तै के वजह से पिटाइल किसी बोलते तो न बोलिया। तो चला ने जल्दी चला। हाँ, चला। अबेर के कारण से बना भेल। चला जल्दी पूरा हो तो ठीक रहतै। हाँ, चला चला चला। मालिक, ओ मालिक। हाँ बहुत जल्दी चले आए, इधर आओ इधर आओ। प्रणाम मालिक। प्रणाम प्रणाम। प्रणाम मालिक। प्रणाम प्रणाम। हमर भाई है। अच्छा अच्छा यही है। हाँ। इसे काम हो जाएगा? जी मालिक, कोनो काम देबी तो हम कर लेबे। अच्छा अच्छा ठीक है, जाओ तुम दोनों भाई काम में लग जाओ। कर लेती मालिक, काम कर ले छै। हाँ हाँ ठीक है, जाओ जाओ जल्दी काम में लग जाओ। ठीक है मालिक। एगो काम कर चल। मालिक एगो बात बतियाए के रहले यहाँ से। बोलो क्या बात है? मालिक हमरा कुछ पैसा के जरूरत रहले। क्या पैसा? पैसा का जरूरत है? हाँ मालिक। अभी काम कुछ नहीं किया, पैसा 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 का जरूरत हो गया। पहले काम करो, इसके बाद पैसा मिलेगा। मालिक, हमरा 5000 रुपया के जरूरत रहली है, बेटा के स्कूल में फीस देवे के है। अच्छा तो ठीक है, 2-4 दिन करो, इसके बाद तुमको 5000 पैसा मिलेगा। काम किया नहीं है, पहले पैसा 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 चाहिए, पहले पैसा चाहिए। अरे तुम दोनों भाई काम कर लो, मैं जा रहा हूँ घर, और थोड़ा जल्दी जल्दी काम कर लो। हाँ मालिक ठीक। मालिक, कुछ पैसा दे देती तो। अरे पहले काम करो, पैसा पैसा पैसा। शाम को घर पे आ जाना। गरीब सबको यही आदत अच्छा नहीं लगता। आब केना होते, मालिक तो कहे जी 3-4 दिन, आ ओहू में घरे जे है से अच्छा कोनो बात नहीं, घरे बोलल कि जबी तो कुछ न कुछ तो देबे करते। काम करे छियै, अब जे देती से जे है से ले लेबी, ताले बेटा के परीक्षा फीस देबे के है। अरे भाई, एना ठक ठक के पी छै तो तोरा डर न लगी छौ? रे डर कथी के रे? केकरो बाप के पी छी हम, अपना बाप के पी छी, अपना बाप के ठगे छी, केकरो बाप के न ठगे जाइ छी। धर धरो। रे आज तो पढ़ी न गेले, होमवर्को न चेक सर करती है। ई किताबी कीड़ा, एकर बाते न कर। रे भाई एगो बात कहियो, हमर जाने नहीं, हमर जान केला ना कैला कि तू रंडवा छे। चुपचाप सिगरेट पी ले ले धरा। आ तू कथी खोल ले छे? ये हमरा होमवर्क बनावे के न त बिहान फेन सर पिटतै। रे छोड़, बिहान पढ़े जेबे तबे तो होमवर्क बनेबे। भाई एगो बात कहियो। पहले पी, बाद में एगो बात कही। धर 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 में न हंसले तो मुंह फोड़ देबो। पी। आई एगो बात कहियो, सिगरेट पी जा को न देख ले तब। रे पी ना चुपचाप, ई बड़ी बात बढ़ैले हो। रे हम अपना बाप के पी छियै, कोनो देखे के कथी कहले?